ओहो तोरा नीके कहि रहल छौ ढोकन के मारि बिसरि गेलही कुछो देखना छी तू आँखि के अरे ओ नहीं जहिना अहाँ एलियै ठामे ओहिना घुरि जो तऽ बेटा बेटी गलती करे छै तऽ बाप माय सही छै आ बाप माय बूढ़ समझी समझी एने मन घर ओतऽ या एठा एक आदमी एगो लाइक कए देबै हमर आब नहरो तहरो बनि गेलै नहि देना पहिने रोड बड़ी गड़बड़ रहै रस्ते पैरे एकदम ठाह नहि रहै छलै आ कोने छै आ नहि छै एहि पैरा तऽ कहियो नहि आयल एकरेसँ पूछि ली हे के छह समधिन समझी एने मन घर ओतऽ या एठा कपड़ा सरियाबै छै नहीं सुनू ना घर जे ओतऽ रहे ना हाँ। तो उधार के तऽ लबका घर बना लिए फेरो एतऽ चलि एलियै हाँ। अहाँ टोल पर पड़ले केना चलियै कहा ने बीचमे ना ओ ऐने भेल ओतऽ सकेत रहे ना सब हरदम झगड़ा लड़ाई करे ना तै हाँ। कहते एहि कतऽ लए लेलियै। अपनो नीक नहि रहियै ने अहाँ हम कहू तऽ ओहि अपनो ना- जमानामे अपनो अपनो तऽ हरदम अन्ना ओना हरदम छै आ ना नहि अपने दुनू घरक बात लिअ ने आ सही गप छै बुझलियै ने आब तऽ जे कर लिए से कर लिया जे कर लिए से हमहूँ कर लिए ना आब तऽ अहाँ बात अहाँ ठीके हम समझ अखन कनियो यऽ हमरा मनमे प्रेम अहाँके की नहि माया छै कि तन बजालू नहि ठीके बात छी मगर हे बाबू ना एते मारि मारलो ना एते मारि मारलो ना भाग गलती केने रहियै ने ओहि टाइममे अहाँ हम गलती कर लियै अहाँके कहितियै ने हमरा अहाँ कहलियै ने चोरा के चुपे चाप कहू हम कहलियै टाइमसँ भेज देबै अहाँ झूठ बाजलियै आ कि केना नहि? गेलियै ओ ओही ठाँ हेतै बैठल चाह पियै लए ओही आ तेलो एहन संजोग गाड़ीमे ओतै से अहाँके बेटी ओहि दिन सब बहुते दशा करै छै हमर नहि करतै अपना से जाइ छियै चलू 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 ने अपना से जाइ करतै दशा ए हरदम लड़ाइ कर रहै छै बुझलियै ने समाज हरदम झगड़ा कर रहै छै ओ। कोइ लोग नहि कहै छै हमरा नहि कहतै आब कहतै हम एलियै कतेक दिन भेलै 2 महीना पर आइ प्यार देलियै सुनू ने अहाँ चलू हँ। बुझलियै कनि हम पुआर नेने आबै छी हे तऽ अहाँ चलू चलू भैंसो लेलियै हँ हँ लेने चलू भैंस कोनो बात। हँ एतऽ लिए जाउ तऽ आब बुझलियै ने हम आबै छी कनि पुआर लए हेतै तेहन आदमीके नाम कहै छै जे कोनो से कहियो आबै छै 2 महीना पर तऽ अङ्गनेमे रहै छै ई हम कहलियै कते करोड़सँ भेंट कए लैतियै आ चलि जैतियै बाप रे लाजा घर बनेलकै हम तऽ कहियो बुझै नहि ने रही तऽ एखन तऽ हम धरफड़ाल चलि जाइ छलियै हर टोलपर कहलियै रामचंद्रके घर या पूछऽ लगलियै तऽ अपने सामान पकड़ा गेल दाइ गे एकर केना छी गे लगै छै फेर चलि एलै बाबू हाँ गौ तू छी या हँ तऽ हम नहि आबै तऽ के हेतै कहुना आखिर बाप बापे ने होइ छै गे हाँ आबऽ ने तऽ आबै नहि छियै तऽ हम बैठल छियै ओते मारि खेला फेर नहि सुधरल फेर चलि एलऽ देखी तऽ हे गे कोनो ठिना रिश्ता खतम भए जैतियै तब ने बुझतियै जे नहि एबै आँय तू अली कथी लगो आ कहलकै फोन कए कऽ नहि कहली चुप जे चुप बौआ भेलौ नहि तऽ तोरा के कहलको फोन केने छलै ने के आ मेजबान मेजबान फोन करने रहे ए बाप रे उ उ तऽ तऽ चा उ तऽ चाहबे कर छै बुढ़िया कोना के मारि मारि के उ भागे कहै छलै जे बाबू हे आब ने एक रति ढंग से आब हम कहलियै हौ आब रहलै उ जुग हमरा बुते हेतै बौए खातिर एलऽ आ देखै खातिर एलियै समधी कतऽ गेलै समधी आबिते तऽ बौआ खोजन करला समधी के खोज कथी छियै देख बौआ के तऽ देख मुँह देखा देखलियै तऽ बड़ी बढ़िआँ छै छटगर कपिया पे गेलै हँ कहले हमरा जकाँ धन कर लोकरे जकाँ भए जेतै कार चल चल समाचार पाती अखनी कथी बजै छलियै नहि बौए के देखै खातिर नहि तऽ कहै यहाँ अखनी कहै छलियै जे मेजबान फोन केलकै हम कहिया फोन केलहुँ बोलो से यौ मन रहैए कतौ यहाँ कहिया बोलन रहैए अरे बजै तऽ बज नहि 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 भाय उ नहि फोन केलकै। हम कथी फोन करबै हमरा कोन दालि करै जे हम कहै छियौ रहल जेतै गे ढुनमुन ढुनमुन देखै बाबू देखी तू झूठे बजै छी ना नहि तऽ बाजि देलियै बच्चा खातिर बच्चा। नहि केने छलै ई 2 महीना से नहीं आयल छी अंगना घर कते नीचे से छै फेर एलियै बुढ़वा देखते फेर नहि, बता भाई सुनू ना अहाँ नहि फोन करले तऽ काल्हि फोन केल कर हमहूँ तऽ नहिये करब कोई ना एलै उटंगरिये नहि खाउ ने आब नहि ने राखै छियै बाबू तू सुधरबी कि नहि सुधरबी सुधारि गेलियौ कहै छियौ ने आब देखियै ने तऽ लिअ ने एकरा पकड़ू ना पकड़ा लू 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 करैत रही चलक नाम लेने छी चंडाले जकाँ थाकै जा आबो चंडाल जोगा नहि ताकबे कके कहलक आबै लए से कहू तऽ आ, 2 महीना भए गेलै बच्चा खातिर नहि अभी बच्चा बाप खातिर, बन गेल बच्चा बान ब्यावरा नहि सुधरल है सुधार बौआ हेरौ दादा जकाँ आब नहि नहि ने कोनो कोनो बात नहि आब एक कहै छियै ओना नहि घिनायब से कहि दै संतान छियै छह तोरा देखियौ तऽ नाति के केहन बड़ी डेजना कते चौक छै। हमरे जोका भेलै हँ, ना खड़ा छै जेना कते अहाँके देखने मुँह छुछुनर जकाँ हेतै ने बेटा ए बेटा के हीरा हेतै हीरा हाँ, से राम तऽ खेलन के हीरा। बेटा छियै अरे साधारण बात छियै नन्ना बुआ रे नन्ना। नन्ना के पानी बिहावा राख। दादी कतऽ गेलो भरे दादी? दादी दादी कथी नहीं छौ दादी, दादी। हमर बेटा के नहीं छौ दादी दादी कोई नहीं छौ। नहि से तऽ नहि हमरा नहीं होना सोहाय छौ एको रति न। ओहि दिन से हमरा हमरा दुनू प्राणी के मने से चलि गेलै। हँ, हम वएह दिन से हम जे भेलै तेहन तऽ केलियै, आब की करबह तऽ आब? एहन हमरा गलती बेटा फेर के नहि करबै। हमरा बेटा के आब नहि कहतौ छियै, दादी छौ हुइ दादी से गेलियै। कुछो सिखाबो न कर करियह से कहि देलियह। अच्छा आ गेल कतऽ पापा? अगर बारू दादा के नाम लेबह तऽ चलबो कर। केहन गेलियै बुढ़वा तऽ एहन गढ़े मरे। अच्छा, बाबू दादी का हटबा देखलियै अहाँ दादे का गोदाम बोलू। छै? हँ। ओतऽ से धकरै छै लोगो बाबू सुनबै छै। कहलकै आबै छै खेत देखना कहियो ने समझी एलै। गहुमा खेत गेल रहे देखे लए आब जोते नहि छै कोनो। बाबू गौ बाबू समझी यौ हैया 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 आबै छै आबै छै नहि यौ समझी आब कान कनि कते बहिर धकरै भेलै ओकरो छी नहि गो? सुनै पहिने छै। सुबह से बाबू आगे हे हे हँ या ना ए ना आबै छै देख गेलै। सुरा छै देखबो ना सोझ भए गेलै। आबै छै। हे गे हे हे तेरी रे ओते हल्ला कहीं लोग बाबू अरना भैंस जकाँ जेना हँ, हँ, बाबू, आब घुरलै सुन ना, हन। बाबू देखते तोरा चमड़ा फेर तोड़ देत हमरा बाबू के बुढ़वा देखते तऽ। बुढ़वा सुधर ये बाबू गो तू देख लेली ना नाइत के? नहि देख लिअ नीक सँ चलि जाओ। हे फेर समझी कहतै जे अरे ये सुन ले ने कहै छौ बाबू एकरा देख लेली ना बच्चा के तऽ जो तू घर हे जो। उ इंसान खेबही छियै कि कुछो जानवर छी? खेबही तऽ हम दै छौ कुछो खेबही नहि कुछो खेबै। कहै नहि छै। जो आब जो घर ए, से बुढ़वा सुनू देखतौ तऽ फेर मारतौ। सुनू ने कहै छी ओहि दिना छोड़ि देलकौ। कहै नहि छै आज तोरे काल मर राति है जजमान तहिना एकरा भरिसँ हमरा बुझि पड़ैया काल एकरा घूरै छै। नहि बाबू हम सच्चे हम कहै ई छी बाबू कहै बस मसियाल छै। चल जो भगवान के खातिर छी। हे उ इंसान छियै कि जानवर छी? अबे ये ले बाबू बुढ़वा एलै आइए तऽ छोड़तै नहि। नमस्कार सर जी नमस्कार। सुनैत नहि रहै छी बाबू फला दैत रहै चल ओ नहि माथा दैत रहै। हँ हँ जान बच्चा के भाग जान बस कहै छियै कि इंसान छियै आब मिलानी करै लए एलियै समझी जेहन भेलै। की कहै छै जे समझी हँ मिलानी बन तन देलह की? नहि देलकै। बाबू अखन नहि आबि छै। छियै। अथी कखनी देखियौ समझी हे ई इंडियन भात छोड़ि दिअ हम नेपालमे एलियै कखनी? अखन भर कर 2 मिनट ओहि दऽ के एलियै? नहरे एलियै। ए नहरे एलियै तऽ गाड़ी नहि पकड़लियै? आब हे यौ समझी आब एक कहू तऽ एक चारि पार के बाबू हाथी गाड़ी चलि हे जेतौ। हमरा दुनू समझी के मिलानी कर हँ चार प्यार का हाथी फिसरि जाइ छै ने यौ हँ। आँय? फिसरि फेर जाइ। तऽ रस्ते पर आब आबै आ जब अपन गलती हम महसूस कए लेलियै समधी नहि कटतै जमाए नहि कटतै बेटी नहि कटतै हँ, हँ, ई से सब तऽ- तऽ बाबू कहै छै जो आब उ रहबो ने केले उ देहमे उमंग शहर तहिए ने चौकटि गेलै या कलिया आ बुढ़ियो के आब नहि रहलै जहिना अहाँ एलियै ई कारण देखियौ धोती झाड़े वाला जहिना अहाँ एलियै जी ठामे ओहिना घुरि जाउ तऽ छोड़ि ने दे बाबू हे। आब कथी रहै एहन कथा ठामे घुरू। गिठो बान्हि देने जे आब तऽ गाम पर से घर तोड़ि कऽ हम एतऽ एलियै। जी अब अहूठना रोड कता जे हमरा अहाँ बेजत करबै तऽ जहिना एलियै तहिना बाबू समझी। ले ने छोड़ि ने दे आब कथी ले बोलो से उठू जल्दी सुनै निकलू नहि छियै बाबू के पठाबू ने जल्दी अपना निकलू सँ। एकटा बाबू लाइन क्लियर करू। बाबू एगो नहि तऽ भेलै कहलियै ढुनमुन है ढुनमुन ई अपने चलि जैतियै दिन बनायल रही जैतियै ओते भेट आब कए हे जे भेलै ए से हँ छोड़ि दे बाबू हे। तहिना कऽ की की करब करबै? एकरा नहि एकरा रहलै आब उ सब। चेहरा देखैत नहि नीक लगैया उ हमरा। से तऽ मन से चलि बुझि गेल छै गेलियै सिया मन से। से चलि गेल छै हमरो बाबू की लेकिन गलती चेहरा देखैत नहि नीक लगैया। समझी गलती भए समधी कहै छियै तऽ हमरा जे छै से खून गरम हमरो लाज होइत रहै। रह ने नहि गिरबै के समधी बाबू लेकिन छोड़ि दे आब जाइ छी। नहि रहलो ओते बाबू आ गेल छौ चलि कतऽ? जो ने। ओ नहि रहै पानि जाइ छी। डिस्को भंगड़ा हे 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 देखी, छमक छलो चलि एलै। नमस्कार दै छै केना करै छै अखन दही खातिर नहि आबै देखियै, एलै छमक छलो एकरा रहल छै तऽ इएह बोलल नहि के कहियौ। फोन अहाँ जल्दी एकरा से निकलू। बाबू इएह फोन बोलल के ओहो तोरा नीके कहि रहल छौ ढोकन के मारि बिसरि गेलही। कुछो देखना छी तू आँखि के अरे ओ ने की कहलक बुढ़वा के तऽ ठीक भेल का हे चल हे चल। देखी साहब अरे कतौ कुछो न छै रे मुँह से माथरे छै तो एखन नजायज बोली की आबै छौ तब कहू तऽ आइ तक हम फिल्म किया देखना घिनाबै छै? सब हॉल ई छमक छलो बानि बेहवर जेतौ तऽ आओर कि नहि जेतौ? अरे यो जनक रहियै ने तनक लैट नहि गेलियै छियै समधी लैट गेल। चल फुट रेडियो रहऽ ने रे बाबू आब नहि रहलै ओकरो। रेडियो का समाचार नहीं चल ओकरो देह मे नहि छै मोन नहि छै खून आब उ उमंग उ नहि चीज रहलै आब हमरे मे रहलै अहे मे ओकरा छोड़ि देबै नहि आब लड़ाइ नहि एहि सबके करू। पठा दियै। नहि ओकरो सब हमहूँ कहत खेत चलि जाइए। नहि बाबू। बाबू के दुनू घरे चल छोड़ ने जाइ दे ना कथी पहिने ले बोलो रही। प्याज के ई जते नहि छोड़ेबी रहतै प्याज के जते छोड़ेबी छोलके टा निकलत छोलके ई टा नहि कतौ रहतै। गुदा नहि भेटतौ। गुदा निकालि के खा हे गेलै। एकरा नीचा मे रह हम बुझि गेलियै हम चलि जायब चलू निकलू। ई राख कोई ना दे एक दिन रह ना दे चाय बाबू। तऽ पी चाय तऽ देलह? नहीं देलकै, चाह हँ ताह भने पियै नहि छै। देलह चाय चाह दे ता नाश्ता तास्ता एहन बाबू सब बगैर बाबुए नीक। नहि से ए, नहि, नहि, कथी लए बोलो से तू एना करै छी? ई चम्पै रंग नहि झाड़ू बाबू समझी। बैठू। चाह पियब। बैठू ने। बाबू चाह पियब हम। कनी लते भए के बजू ने। हँ हँ, वही दुआरे। ए, कोना गेलियै? कथी भेल? जाउ कनी भुजिया तुजिया बनाउ। नहि छै घरमे कुछो नहि। कुछो नहि एकरा बनेबै। जते हम मानै छियनि ए, तते चल। कोन बेटी छियै यहाँ? नहि छै ओकर बेटी। खाय ल। नाम तऽ बेइज्जत करि देलकै ये। जे नहि केलकै- कुछो करलकै, फेर ए, नाम तऽ बेइज्जत भेलै ने हमर। बेटा बेटी गलती करै छै तऽ बाप माय सही छै आ बाप माय बूढ़ भेलै। ओहि से गेलियै ने। बूढ़ भेलै। कहलकै हमरा नहि देलक कुछो नहि। हे तेरी आबो देलक। भला नाथ। जा पड़तै रौ, जा जाइ छी, जाइ छी, जा एकरा ठुसू ओहिमे कऽ, हम चलि गेली। बाप के दुश्मन छै के बाप जहिना के एलियै दुश्मन तहिना। आबैत रहै छै, आबैत रहै छै, बेइज्जत करैत रहै छै, ससुर से। हम नहि प्यार देबै आब। जान छोड़ ने दे बाबू, कथी ओन्ना लए माता बाबू? चलू ने ओन्ना माता। जाउ, जाइ छी। छोड़ ने दे। अरिया दै छै कने दूर। हे, रहो ने दे एक दू दिना। समय समझी बाते के ने बुझै। कहबै भेंट करै छै ने नाति नातिन के बेटी के तऽ उ जेतै अपने मंगल दिन के दिन। जाउ बाबू, हे। कहि देबै चलि। आबै छी हम परसू चारम दिना, दुनू प्राणी आबै छी बौआ के ननैया। देखलियै? हे हे, हमरा तऽ ई बात सब एको दिन नहि नीक लगैत रहै। नहि नीक लागल तऽ नहि नीक लागल, चलू कर, चलू छोड़ दियौ। नमस्कार, हम राम खेलान। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियोके, ताकि हमरो मनमे जे आशा छै, बहुत आश राखने छियै, दर्शक लोकनि सब हमरा पसन्द करैए, हमर वीडियो देखैए, आओर जे कुछ कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंटमे लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै, ताकि अगाड़ीमे हम सुधार कए सकी। आओर बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।